हेलो साथी सब, स्वागत है अपने के नया ब्लॉग में। और ये ब्लॉग में कुछ तो खास स्पेशल नहीं, छोरा सर मस्त एंजॉय करक है और कुछ नहीं करक है। लेकिन देखी चार मात्र 4-5 गो है, एक जर घूमे फिरे तकर बाद में वीडियो उडियो बनावे के है। अच्छा हमको सिखा रिया है, रील्स उल्स बनावे, वीडियो बनावे, तकर बाद में अपने के साथ देखाए। वीडियो के अंतिम तक बनल रहू। ए सूरज, तू कुछ कहै छी? कह चाहै छी कह त। अबे साले, ये आवाज काट दियो। बैगन कथी कह चाहै छी? कही कथी कह चाहै छी? घुमायल छी तऽ कथी अपने सबके मतलब ई घुमायल चौरी में अइले, मतलब अभी धान के सीजन है ने, तो बहुत अभी हरियर चार भर हरियर हमर मिथिला के गांव बड़ प्यारा देख सकै छी अहाँ, पूरा हरियर और धान पाइ गेलै लेकिन मिल गेल। तोरा बारे में कुछ पूछोते है ना तू सर। अभी मतलब हरियाली ज्यादा है, धान के मौसम है, बैकग्राउंड को तो मस्ती पर हरियाली है। अलग धान सर पाई गए है। अभी के नेचर बहुत अच्छा है, सनसेट हो जा रहा ले लेंगे। अपने अपने में जो कथी बाज समझ में नहीं अभी, अपने अपने कथी बाज रहा है बगैर मतलब फालतू के बात सब। फालतू बातों में वक्त बर्बाद मत करो। इस साल के ध्यान कत देखै छी। कहियो आप कत जाय, कत जाके बनाबऽ के मन अपना के कहियो दियो परिचय अपन। बागी पार्क। चुप कर बे कुत्ते। चलो कहीं ना कहीं ना घुसा था। एकटा घुमा रहल छियै। कैसा लगल ई नजारा? देखियो यहाँ इस नजारा से उड़ी मार के देखियो केहन लगी। बागी पार्क हमर के खराब है, हमर के ठीक है। ठीक नजारा समतल जमीन है, हरखल हाल भेल है ई सब। जते देख हारल हव ने ई सब एकरे एकरे बाबा सब दादा एकरे है, एकरे मियां नाम के। हां साथ खाली हां कही ना के मन शीशो ला बनाए, शीशो ला कहीं घुस कर है या है अपने अपने घुसा रहा यार। आ बोल आ बोल आ बोल। आमा खेले चल गे बहिना ठेपा वाला खेत में सब मिल आ बोल ना। आप के गेल साहब के शंकर कत गेल, मिस्त्री कत गेल? सर सर अपने के पैसे दे जा पहिने। हां बोल ना, बोल ना, बोल ले। हम कर दियो। हां ले ले देखो ना वही है कल मिस्त्री। हां हमर नाम कमलेश। यारे बात देखो ले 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 तो ले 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 तो ले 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 10 नंबर के 11 नंबर के केने देखा रहा है। देखा 11 नंबर देखा दे टका सुना के सामा खेलबै गे नजर गोड़ तेज जदी साहमा पे हमारा चुका लगे मोछ झपक के है भैया। देखा दे देखा केने हां 10 ले ले देखा दे केने देखा दे ना केने देख सार के गने दस दस को ले हां तो आते रहना आते रहना। कोई 10 पहले हम कोई 10 तू पहले तू पहले के सुना ना, कोई 10 तू पहले पहले के सुना ना 11 को नंबर यार है ना सुनिया। हां हां कोई 10 10 9 8 8 ही आठ है। ए 8 क्या होता है? 10 10 9 8 8 8 8 7 हां सात सात नहीं हो उल्टा तू पढ़ी ठीक हो हो ना हो ना सीधा पढ़ आई वाला कह देना 6 6 आई 5 अच्छा 6 5 अच्छा 5 के तो टायर पर तो छोनी फंस हां 6 5 तो टायर नहीं है बे देल आई औरी पकड़ के गो 5 6 5 11 भेल 11 नंबर है कि नहीं 11 नंबर ना। हां कोहिन हो अभी भगल ई अभी कंफ्यूजन अब अपने अपने के कंफ्यूजिंग नहीं छी हम छोड़ एकरा एकरा भूत वाला कहानी के चले गेल बुझलो। हां कि एमे चले मैंने कह चले एकर बाबा बाबा कहिया मर गेला अभी मरल छलो ने यानी मरि गेल तोर बाबा के बाबा हम देखलो नहीं छी त भोगी हम ओए त होतै। हां ले कह ले जगह चोरी होते बुझ ना ले तोरा पैसा ले अनिस कल मोबाइल ठहराओ तू तब ले बाज ले सूरज सूरज ले हां ले बाज। नहीं हमर डिस्प्ले उठ वीडियो जल्दी से बात ले ले स्टार्ट है वो वीडियो स्टार्ट है, लेकिन बजे कहाँ छी रहा? लगा के रख, एकरा भूत देखल चल, तब भूत नहीं देखबे हम। चल साहब, मुझे पसंद है। चल साहब, ए रैपर बना के रैपर। हां, घुस के जा। हां देखियो, शिवा कमरे में चले जा। ओ वो बंद कर दे घर में। गेट बंद, लाइट बंद कर, लाइट बंद कर, लाइट बंद कर ना शिवा। वही गेट में हाथ हाथ, वही गेट में। छोड़ दे आधा घंटा में। एक बार ही नहीं के ना मोती लगे रह बुझलिए, आ गमछा के ना आ पगड़ी बांधने रह। अते ना रे, अते ना शिवा। दे साहब, दे पछाड़ी दे यार, दे वहाँ देखे कल दोगी दिन है, कल दोगी हुआ है तो दोगी। लाइट बंद कर दे, गेट लगा दे, बस बस गेट लगा रे, गेट लगा। दे दिक्कत था ना, दे साथ कट्ठा दे, कट्ठा दे ना। देखियो वो पछाड़ी तक, देखियो ओई घर में, ओई घर में है। ए अंदर मंतर छुओ का टांग पकड़ के खींच, चल चल पास चल चल। अरे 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 निकलो ना मगर अब तो ओ कितना बंद कर, आपने डरा दो, बंद करो ना। गाइस करो ना।